के गांव हमरा बड़ निक लगैया, पिपरा के छाँव हमरा बड़ निक लगैया। जीजाजी के गांव हमरा बड़ निक लगैया, पिपरा के छाँव हमरा बड़ निक लगैया। बाबूजी के अपन छी हम दुलारी, ससुरा में जेबै बन जेबै खेलारी। हर जीजाजी के गांव हमरा बड़ निक लगैया। ये जीजाजी के गांव निक लगैया। ये की करै छियै? देखै नहि छी भौजी, अंगना घर बहारि रहल छियै। ओ काम काज नहि करब तऽ ओ हल्ला करबै, हमर ननद मर्दान में कामे नहि करै। कहली की की से हम जाइ छी बाजार। बाजार? हाँ। ओते सवेरे किया? देखी, अहाँके नहि मालूम है? कथी है आइ भौजी? करवा चौथ के व्रत है। करवा चौथ पाबनि आइ छै? हाँ। आइ अरे भौजी, ई करवा चौथ पाबनि की होइ छै, किया करै छै लोक? अरे हर सुहागन अपना पति के लंबी आयु के लिए करे है, बुझलिए ना? यानी कि हर सुहागन ई करवा चौथ व्रत अपन पति के लंबी उम्र के खातिर करे। हाँ। ओ तऽ हम तऽ भौजी ताहि दुआरे कहली है कि आइ सबटा काम काज अहीं के करे अच्छा पड़त। हमर दुलारी भौजी, एगो बात कहू? हाँ, एगो तऽ केना, करवा चारि गो बात कहू ने। करवा चौथ व्रत हमहूँ करबै ने, आखिर आइ ने काल्हि हमरा बियाह होतै। अहाँ केकरा लेल करवा चौथ के व्रत रखबैये? बियाह तऽ होतै ने। हम तऽ अहाँके भैया के लेल करवा चौथ के व्रत रखै छी, कियाकि अहाँके भैया के हम आइ चलनी में देखबै, अहाँके भैया के आरती उतारबै, अहाँके भैया के गोर लागबै। हमरा तऽ घर वाला ताहि दुआरे करबै। अहाँके के है जे अहाँ करबै करवा चौथ के व्रत? हमरा? हाँ? हमरा कहाँ कोई है, बस एनाहिते कहि देली। हाँ, हमरा तऽ बुझाइ अहूँ केकरो से इश्क लड़ा के एलियै की, एते दिन जीजा हियाँ रहलियै तऽ। केहन बात करै छी भौजी, केहन बात करै छी? जीजाजी के भाई से तऽ खाली हमरा लड़ाइए होइत रहै, वहाँ प्यार बड़ा तकरार होइत रहै, की करी? की बजै छी अहाँ? आइ कहलियै आइ। कहली की आइ खाना पीना बनि गेलै है? हाँ। आ खाना पीना खा लेब। हाँ। आ जते काम धंधा होते घर में सबटा अहीं के करे पड़त, कियाकि हम हमरे। सहल छियै भोरे से। अहाँ सहल छी तऽ हम कोन सा चारि छिपा खेलियै? हमहूँ तऽ कुछो नहि खेने छी, पानिओ तक नहि पीने छी। तऽ नहि पानि पी लै छी तऽ काम कऽ लिअ, खाना खा लेब ध्यान से। ई नहि कि खाना छोड़ि देबै, खाना बनल है, समझलियै ना? अहाँ जाउ, हम खाना हम खा लेब। बाजार जा रहल छी। अच्छा। ठीक है। हाँ, कथी लए जाइ छी बाजार? अरे सामान सब नहि लेबै? फल फूल लेबै, चुनरी लेबै, चूड़ी लेबै, लहठी लेबै, सबटा सामान चढ़ेबै तऽ नहि लेबै? केहन से कहै छी, कुमारी लड़की नहि कर सकै है ई पाबनि करवा चौथ के। अहाँ तऽ खेलकरी भऽ गेलियै। जते अहाँ गेली ने जीजा हियाँ, तते खेलाड़ बनि के चलि एली। अच्छा जाओ। तऽ खेली नहि तऽ खाली घुरी घुरी पूछे ला आबैया। ठीक है, काम काज कऽ लेब, खाना खा लेब, बुझलियै ना? ऐसे नहि कि भूखले रहि जायब। जा रहल छी हम। गेलै भौजी। करवा चौथ व्रत ना हर सुहागिन करे ई व्रत अपन पतिके खातिर, ताकि पतिके लम्बी आयु रहे। तऽ हमरो जे होइ पतिसँ कम है की? आँय, आओर ओनाहिते तऽ हम आइ कुछो नहि खेने छी, पानियो तक नहि पीने छियै, तऽ ई करवा चौथके व्रत हमहूँ करि सकै छियै। हँ, एक बेर हुनकासँ पहिले बात करि लै छी। भौजी देखतै नहि ने? चलि गेलै। कते नीक लगतै हमहूँ जे करवा चौथके व्रत करबै तऽ। दाई गे दाई, आइ करवा चौथ के दिन है कि जाने कि मर्दवा कहाँ चलि गेलै। कहाँ छियै ये? कतऽ छियै, बाजू ना। यै। ये एहिमे अहाँ की करै छियै? छेनी लऽ के पेनी ठोकै छलियै, सड़ि गेलै हन चदरा। भक बजर खसू, आइ करवा चौथ के दिन है आ कनी नहा सोना के तैयार भेला कि हम पबनी करब, उहे से भी सहल छिकै हम। बुझी, हम तऽ बिसरिए गेल छलियै कि आइ करवा चौथ है कन। हैया अभी आबै छी निकलि के। तू जिंदगी में नहीं छी सुधरबा, जल्दी में से निकल, नहा के धो के आ। हाँ हाँ, पढ़बै। हाँ, पिछ कहाँ चलि गेलै? भौजी। हाँ, की कहलियै? की करै छी या? कहलियै अहाँके नहि पता है पबनी छी करने करवा चौथ? हाँ। ओ, भैया तू अंदर की करै छ? आ अंदर की दाइ। हाँ। छेनी लऽ के पेनी ठोकै छलियै, सड़ि गेलै हन। ओ कोठी के पेनी सड़ि गेलै? हाँ हाँ। की हाँ। कहू ठोका फोफी ना तऽ। सब दिन हाँ, रहते हाँ, बिगड़ते ठोकै कखन हाथ धोना के तैयार रहते। तू ठोका ना अंदर घुस कऽ। देख छी बच्चा वाला चाइल केना केना करे के। भौजी ये। हाँ। ये एगो काम छलै यहाँ से। कोन काम, कहू ना। या बुझते छी हमर भौजी केहन हरा शंख है के। हाँ, ओ हम तऽ जे हेतै। कुछो कहैत रहै छी कोनो बात तऽ हमर बात नहि मानैत रहै हमर भौजी। तऽ अहाँ हमर सबसँ दुलारी भौजी छी ने, सबसँ फेवरेट भौजी छियै ने। हाँ, कहू ना। हाँ। तऽ ई कथी करवा चौथ के है के तैयारी है? हाँ। तऽ एहिमे से कनि कनि जे दऽ देती तऽ हम करवा चौथ पाबनि करि लेतियै अहाँके होयवला नन्दोसी ला। ये अहाँ तभी कुमार छी, अहाँ भी केकरा करबै पबनी ये? अल्लाह नहि ने करू भैया, सुनि लेतै। अहाँके होय वाला नंदोसी ला करबै। गिताई गिताई, सोहागिन की करतै तऽ कुमारे में कोई पबनी करब। तऽ अहिने कल सोहागिन बनबे करबै नहि? आँय, ई एगो दऽ दिअ ने हमरा। हे एगो दऽ हे दिअ। देखियौ। हे हे भौजी, हे हे। ये भैया के पबनी करब हम, धरू ना। अहाँके घरमे बहुते सामान होत, लाउ अहाँ, अहाँ लाउ, हम जाइत। हे, अहाँके घरमे बहुते सामान होत, ओहि लऽ कऽ भैयाके पूजा करि लेब। अहाँ तऽ रातिमे करबै ने, हमरा तऽ दिनेमे करैके है, जाय दू हमरा। ये दाई, केहन बात बजै छी ये? हमरे जाउ ओहने। दाई के दाई, सहल छी हम, आब केना करियै?